लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके जितियाके महत्व बता रहल छी जे जितिया शनि दिनके लागल अइ से बड्ड नीक दिनपर लागल अइ। ई तऽ 3 साँझके छै जितिया, लेकिन ई जितिया बहुत दिनके बाद शनि दिनपर लागल अइ। शनिके, रविके, मङ्गलके जे जितिया होइए से करऽवाली सब उठबै छथिन ई जितिया। तऽ उठेथिन जे तऽ ई जितिया बहुत नीक प्रबल दिनपर लागल छै। शनि देवताके सेहो आगमन छनि आओर जितवाहनके सेहो छनि। अष्टमी तिथि जे होइ छै से कृष्ण पक्षके अष्टमी तिथि होइ छै, अन्हरियामे होइ छै अष्टमी। जेना जन्माष्टमी होइ छै तहिना अन्हरियामे जितिया होइ छै। जितिया जे होइ छै से अन्हरियामे जेना कृष्ण भगवान जन्म लै छथिन तहिना जितवाहन जे छथिन से सभमे जीवित रहै छथिन। तऽ ई व्रत जे अपने सब करबै, ई व्रत बड्ड नीक दिनमे भऽ रहल छै। अपने सबके जिनका सबके करऽके छनि 3 साँझके तऽ छैके ई व्रत। ई नहि छै जे 24 घण्टा छै, शनिके आओर रविके 5 बजेके बाद पारण छनि, तऽ 3 टाइम तऽ भइए गेलै। कष्ट तऽ जरूर छै, तऽ बिना कष्टके धर्मो नहि होइ छै। कष्ट छै, लेकिन जितियाके बहुत ई महत्व अइ जे एहिबेर 3 साँझके जितिया लागल अइ। शनिके दिन जितिया पड़ैए, बड़ी प्रबल दिनमे पड़ैए जितवाहनके। ओहि दिन बजरङ्गबलीके दिन छै, ओहि दिन अहाँके जे छै से शनिदेवके दिन छै, ओहि दिन बहुत नीक दिन छै। ताहि लऽ कऽ जे गोटा जितिया करब से कऽ लेब। आ ई 2 दिना जितिया लागल अइ। आब देखियौ, अपने सबके तऽ हम बतेलहुँ हँ। आब कते लोकके छै तऽ कहतै हम 24 घण्टाके जितिया करब, तऽ अष्टमी तऽ रहबे नहि करतै, तऽ 24 घण्टाके व्रत अहाँ कोना करब? अष्टमी रहतै नहि रहतै अष्टमी। रविके जे जितिया करथिन तऽ ओ अष्टमी रहबे नहि करतै, 5 बजे अष्टमी उतरि जेतै, तऽ जितवाहनके अहाँ 24 घण्टाके व्रत कोना करबै? नवमीमे व्रत भऽ गेल, दशमीमे जा कऽ अहाँ व्रत तोड़ब, तऽ ई तऽ उचित नहि छै। लेकिन आब अपन अपन मोनके बात छै लोकके, तऽ अपन लोक करै छै। लेकिन ई जितिया बहुत नीक दिनपर अइ, शनिके दिन पड़ल। शुक्रके नहायब खायब, शुक्रोके दिन जे छै से अनमोल दिन छै। शुक्रोके दिन नहाओ खायके दिन जे छै से अनमोल छै। माथ अहाँ खड़ी लऽ कऽ धोअब चाहे किछो करब, तऽ बड्ड नीक दिनपर छै जितिया। ताहि लऽ कऽ ई जितिया अहाँसभ करू। अपने सबके स्पेशल वीडियो ई देलहुँ हँ जे ई जितिया अपने सब नीक जकाँ करू आ नीक जकाँ जे उठाबऽवाली छी से सब उठा लिअ, किएकि अगिला बार पुरुषोत्तम मास भऽ जेतै, मलेमास भऽ जेतै, तऽ कोना कऽ जितिया उठायब? तऽ जे उठाबऽवला छथिन से सब उठा लेथिन जितिया। आओर ई बड्ड नीक दिनपर के जितिया अइ। तऽ एहि वीडियोमे इएह छलऽ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब, हमरा कहब। आओर ई जे कहै छै कोनो कोनो नक्षत्र आ कोनो कोनो ग्रह टकराइ छै तऽ शनि दिनके जितिया पड़ै छै। शनि दिनके जितिया हाली नहि पड़ै छै, ताहि दुआरे शनिके जितिया लागल अइ। अहाँ सब करबे करू, उठेबो करू। आ ई मत सोचू जे खरमण्डल दिन छै, नहि, शनि बहुत प्रबल दिन छै। शनि देवता बजरङ्गबलीके बहुत प्रबल दिन छै, तऽ जरूर करब। एहि वीडियोमे नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।